रोजगारक मुद्दा उठाउ, रोजगारक मुद्दा उठाउ, राजनगरक विरासत बचाउ, ई जनक नंदिनी जानकीके धरतीके उत्थानक आबो तऽ उपाय लगाउ। वर्णन पर तऽ सब लिखैत अछि, वर्णन पर तऽ सब लिखैत अछि, अहाँ नव लिखू परिवर्तनक लेल। यौ मिथिलाके महान लेखक, लिखू किछु मिथिलाक लेल, लिखू किछु मिथिलाक लेल। तुम देवी हो तुम दुर्गा हो, तुम देवी हो तुम दुर्गा हो, तुम वो शक्ति हो जिसका तीनों लोकों में जयकारा है। तुम देवी हो तुम दुर्गा हो, तुम वो शक्ति हो जिसका तीनों लोकों में जयकारा है, और तुम ही वो अतुलनीय एक नारी हो जिसे हर मुसीबत में सबने माँ कह के पुकारा है, माँ कह के पुकारा है। बहुत बहुत धन्यवाद। सबसँ पहिले हम गर्वके साथ ई अनुभव कऽ रहल छी जे माइक ऑफ मिथिलाके तेसर संस्करणमे हम पहिल संस्करणसँ सर साथे छी। आओर जहन पहिला बेर आयल रही तऽ बेसी नर्वस रही, दोसर बेर कनि कम नर्वस छलहुँ, ओहि बेर ओहूसँ कनि कम नर्वस छी, लेकिन नर्वस छी। थीम छै मदरहुड, मातृ दिवस पर सब सुनेलकैए, सब अपन अपन माँके ऊपर, आओर माँके ऊपर की सुनेतै, जतेक कहल जाय ओ कम छै। तऽ हम बस मातृ दिवस पर दू पंक्ति सुनबऽ चाहब। तुम देवी हो तुम दुर्गा हो, तुम देवी हो तुम दुर्गा हो, तुम वो शक्ति हो जिसका तीनों लोकों में जयकारा है। तुम देवी हो तुम दुर्गा हो, तुम वो शक्ति हो जिसका तीनों लोकों में जयकारा है, और तुम ही वो अतुलनीय एक नारी हो जिसे हर मुसीबत में सबने माँ कह के पुकारा है, माँ कह के पुकारा है। आब हम पहिले संस्करणमे सेहो कहने रही कि हम नौसिखिया कवि छी, जे एकटा साहित्यसँ आबै छथिन हुनकर जे काव्य पाठ काव्य कविताके शैली होइ छै ओ अलग होइ छै। हम शुद्धि अशुद्धिसँ परे लिखै छी, जे मोनमे अबैए, जज्बाती कवि छी, जे मोनमे अबैए से लिख दै छियै। तऽ बस ओहिपर दू लाइन पहिल संस्करणमे सेहो कहने रही कि ना राग द्वेष फैलाने को ना किसी को रिझाने को, ना राग द्वेष फैलाने को ना किसी को रिझाने को, आत्मसंतुष्टि हेतु लिखता हूँ जो भी मेरे मन को भाता है। और कौन कवि कैसा कवि, मैं तो कवि बिल्कुल भी नहीं, शुद्धता के पैमाने पे मुझे कहाँ ही लिखने आता है। और मदरहुड थीम छै तऽ एकरा रिलेट कऽ सकै छी जे हमर कविताके जे अथी अइ ओ छै मिथिला आओर मैथिलीके अखन वर्तमानके स्थिति परिस्थिति पर सरकारके की रवैया छै, केना सरकार उदासीन छै। तऽ एकरा अहू तरहसँ रिलेट कऽ सकै छी जे मिथिलामे जन्म भेल यऽ तऽ मिथिला जन्मसँ माय अइ, आओर मैथिली एखन हम मास्टर्स कऽ रहल छी मैथिलीसँ तऽ कर्मसँ मैथिली माय अइ। तऽ मिथिला मैथिलीपर मदरहुडपर लिखऽ चाहि रहल सुनबा जा रहल छी। हालाँकि जहन केओ मिथिला मैथिलीपर लिखै छथिन तऽ सिर्फ बड़ाइ लिखै छथिन, जे छैहो बहुत हद तक छै, लेकिन ओ इतिहासे टा रहि गेल छै, वर्तमानपर बहुत कम आदमी लिखै छथिन। तऽ हम अहाँके मिथिला आओर मैथिलीके जे वर्तमानके परिदृश्य छै ओ सुनायब। आओर एकर जे तर्ज छै से कहि सकै छी पैरोडी छै, कॉपी कहि सकै छियै, लेकिन पंक्ति हमर लिखल यऽ, बस हम एहिसँ सन्तुष्ट छी। कविताके नाम छै मिथिलामे की अछि। कविताके नाम छै, अगर मिथिला मैथिलीके बहुत लोक प्रेमी हेथिन, अगर किनको भावनाके एहि कवितासँ ठेस पहुँचत तऽ हम पहिले क्षमा प्रार्थी छी। शीर्षक छै जे मिथिलामे की अछि। रोजगारक अभाव छै, फूटल मिथिलाके भाग छै। रोजगारक अभाव छै, फूटल मिथिलाके भाग छै, आ काज राज किछु नहि क्षेत्रक विकास लेल, आओर नेता सब मिथिला मैथिलीके नाम पर माथ पर सजौने पाग छै। मिथिलामे की अछि, मिथिलामे की अछि। आओर अखन जे स्थिति छै हर केओ वाकिफ हेथिन जे मतलब जनरल तऽ छोड़ि दियौ, ए सी आओर स्लीपर तकके टिकट नहि भेटै छै, तऽ सोचियौ जनरलवलाके की हाल हेतै। तऽ ई मजदूर वर्गके लेल ई लाइन छै जे महानगरक लेल जे रेल अछि, महानगर दिल्ली बम्बई कलकत्ता, महानगरक लेल जे रेल अछि ओहिमे देखू कते ठेलम ठेल अछि, आओर पेट भरि भोजन लेल सब अपन जान पर खेल रहल खेल अछि। मिथिलामे की अछि हे यौ, मिथिलामे की अछि। मिथिलासँ बड़का बड़का नेता मंत्री सेहो निकलल छथिन, तऽ हुनका पर ये कि बड़का बड़का नेता मंत्री सत्तामे घुसल छथि, बड़का बड़का नेता मंत्री सत्तामे घुसल छथि, मिथिला मैथिलीके नाम पर देखू केना सूतल छथि, आओर पूछि रहल अछि कनैत मिथिला सरकार हमरासँ किया रूसल छथि। मिथिलामे की अछि हे यौ, मिथिलामे की अछि। आओर एकटा ई लाइन जे छै जे मीम्स देखैत हैब, रील्स देखैत हैब, ओ रिलेट कऽ सकै छी जे चमचम चमकैत मरीन ड्राइव पटनावला, चमचम चमकैत मरीन ड्राइव मिथिलामे, सगरो मिथिलामे विकासक अन्हार छै। चमचम चमकैत मरीन ड्राइव सगरो मिथिलामे विकासक अन्हार छै, आ शासन सुशासन सिर्फ मगधे भरि, मिथिलामे अनंत सिंह वाला सरकार छै। मिथिलामे की अछि हे यौ, मिथिलामे की अछि। आओर ई जे हरेक कवि लिख दै छथिन जे मिथिलामे पान छै, मखान छै, ई छै, ओ छै, ठीक छै, मानै छी छै, लेकिन बहुत एहनो आदमी छथिन, आ खास कऽ नव जेनरेशन, जे तिलकोरके तरुआ नहि देखने हेथिन। हमरा बुझल ई बात। तऽ हुनका सबके लेल हम कहऽ चाहब जे कहबा लेल ई सब रहि गेल छै। कहबा लेल पान छै, मखान छै, तरुआ तिलकोर छै। कहबा लेल पान छै, मखान छै, तरुआ तिलकोर छै, शुद्ध भोजन चूड़ा दही चहटगर माछक झोर छै, मुदा घर भूजी भांग नहि, आ वर्णनमे अगबे ई फूसैके शोर छै। मिथिलामे की छै हे यौ, मिथिलामे की छै? लास्टमे एहि कविताके हम कन्क्लूड करब कि मानलहुँ स्वर्णिम इतिहास छै, मानै छी हम, मानलहुँ मिथिलाके स्वर्णिम इतिहास छै, मुदा वर्तमान देखू अगबे परिहास छै, आओर मरि रहल अछि गौरवशाली विरासत जकर बचबाक नहि कोनो आस छै। मिथिलामे की अछि हे यौ, मिथिलामे की अछि? आओर किछु लाइन छै जे एहि कवितासँ परे छै, लेकिन ओकरा एहिसँ रिलेट कऽ सकै छी अहाँ। ई खास कऽ जे नवतुरिया लेखक छथि, जे मिथिला मैथिलीपर लिखै छथि, हुनका लेल, हुनकासँ हम कहऽ चाहब कि कहबै परेशानी तऽ बता देली जे मिथिलामे किछु नहि छै, एकर समाधान की छै? तऽ समाधान इएह छै जे लेखनीमे ओ शक्ति होइ छै, आओर खास कऽ नवतुरिया सब जे लिखै छथिन, उएह सब मिथिलाके दशा आओर दिशा बदलि सकै छथिन। तऽ हुनका लेल हम कहऽ चाहब कि यौ मिथिलाके महान लेखक, यौ मिथिलाके महान लेखक, लिखू किछु मिथिलाके लेल। यौ मिथिलाके महान लेखक, लिखू किछु मिथिलाके लेल। पान मखानसँ बाहर निकलि रोकू आब पलायनक रेल। यौ मिथिलाके महान लेखक, लिखू किछु मिथिलाके लेल। रोजगारक मुद्दा उठाउ, रोजगारक मुद्दा उठाउ, राजनगरक विरासत बचाउ। ई जनक नंदिनी जानकीके धरतीके उत्थानक आबो तऽ उपाय लगाउ। वर्णन पर तऽ सब लिखैत अछि, वर्णन पर तऽ सब लिखैत अछि, अहाँ नव लिखू परिवर्तनक लेल। यौ मिथिलाके महान लेखक, लिखू किछु मिथिलाके लेल, लिखू किछु मिथिलाके लेल। लिखब कहिया धरि अहाँ, लिखब कहिया धरि अहाँ मिथिलाक मात्र भूगोल आ इतिहास? लिखब कहिया धरि अहाँ मिथिलाक मात्र भूगोल आ इतिहास? के लिखतै सभ्यता संस्कृति पर जकर भऽ रहल अछि ह्रास, जकर भऽ रहल अछि ह्रास? लिखू अहाँ मिथिलाक वर्तमान सच, लिखू अहाँ मिथिलाक वर्तमान सच, आ करू मार्ग प्रशस्त भविष्यक लेल। यौ मिथिलाक महान लेखक, लिखू किछु मिथिलाक लेल, लिखू किछु मिथिलाक लेल। धन्यवाद।